घरबा निपै छी 26 जनवरी आजू हे। हर नाची लेबै, गाई लेबै, झंडा फहराई लेबै, 26 जनवरी आजू हे। आहे 26 जनवरी। सुनै नहि छियै? ओ बाबूजी। अपना मंगल में गीत गाबै छियै। जी, अच्छा अच्छा, की खाना सब नहि बनेलियै? बाबूजी, अखनी खाना पीना के छोड़त, पहिले छोड़त, हमर माथा नहीं फुकाबत, हमरा अपने देखा बहुते काम देखा ये। हमी माथा फुकबै छी। हमरा बहुते काम ये बाबूजी। अखनी आय देखथुन ना, उ घर देखथुन। हाँ। ई घर देखथुन, देखथुन, पहिले देखथुन ना, निपालिएगा। पाबनि छै से घर अंगना करै छी। बाबूजी, उ घर निपलिए, उ घर निपलिए, असोरा निप रहल छै, अंगना निपबै, कियाकि आइ हाँ। 26 जनवरी नै छै, बहुत बड़ा दिन छै आइ। 26 जनवरी छै तऽ स्कूल सब पर नहि फरहाइ छै? बाबूजी, लोक झंडा अंगनो में फहराबै छै। अरे ई पाबनि तऽ पूरा देश के पाबनि छै, आ आइ दिन के ई केना भूल गेलखिन? आइ कह तऽ गै माय, गै माय, छोटा छोटा पाबनि एहि बुढ़वा के याद रहै है, और पूरा देश के पाबनि है 26 जनवरी, तकरा भूल गेलखिन। शरम होय के चाही। ई केना भारत के नागरिक छथिन आइ? अहाँ जादे बुझै छियै ने। घर में पढ़ायल जाइ छै कि स्कूल पर पढ़ायल जाइ छै, पंचायत भवन पर पढ़ायल जाइ छै? देखथुन। आँय? हम कहि देलियै ने, खाना पीना अभी नहि अथी करबै, अंगना घर नीप कऽ नहेबै सोनेबै, तिरंगा वाला साड़ी पहिरबै, आहा हा हा, फेर हम झंडा के पूजा करबै, कथी कहै है, बुनिया के नैवेद्य देबै, फूल पान चढ़ेबै, अगरबत्ती देखेबै, और बात करै छथिन आ बिना उ सब केले हम तऽ एक घोट पानिओ नहि पी सकै छी। अहाँ जे मन से करू, बेटा के हम कहबै सब बात, तब पता चलत अहाँके। तऽ जाथुन न, की करते मनसा हमरा, जा कहि देथुन बेटा के, बड़ ठीक छै, बुढ़बा हम बेटा जा के रहल कहल छी। जाइ हम। जादे नियम बुझैया, जादे पाबनि मनबैया। तऽ करते नहि तऽ ओते बड़का पाबनि के हम छोड़ि दू? आँय, छोड़ि अहाँके अथी है, नौकरी है, हेड मास्टर छी। अरे से अथी करै चुप छियै? रहो, तऽ मास्टर नहि भेलियै? पूरा घर चला रहल छियै तऽ मास्टर नहि भेलियै? आँय, बात करै छथिन, जाउ बात हमरा लग। करैया, जादे बुझि रहल यऽ। आ बेटा के कहि के आ तब अथी करबै हम। सबटी मोन बढ़ायल छै हमरा बेटा के। किराना दोकान वाला से 1 किलो प्याज लेली से आधा सड़ल दऽ देलक बजर खसुआ। ओकरा बजर खसा दिअ, पाइ लेते टटका सामान देत, सड़ल सड़ल सामान। जा ये बहिन। हाँ। बौआ छियै? ये की बौआब, किराना दोकान वाला से जे छै 1 किलो प्याज लेली, सब बाजार खसुआ सबटा सड़ल प्याज दऽ देलकै। बुझियौ। जाइ छै फेराबे ला। ओ अंगना घर निपा गेल? नहि, अंगना घर नहि निपलियै हन। किया? गई माय के नहि पता ये यार? बाह बाह, गई माय, गई माय, आइए अते बड़का पाबनि है, अंगना घर नहि निपलिए गई ये? आइए हमरा तऽ पते नहि छै कि आइ पाबनि छै। हमरा सबके तऽ सासु कहबे नहि केलकै ये। नहि कहने ये? नहि। नहि बुझल ये? नहि। गई माय गई, आइ तऽ पूरा देशे के पाबनि छै, से यहाँ के नहि बुझल ये? ये आँय कह, हम अंगना घर भोरे से 4 बजे उठलियै, 4 बजे से अंगना घर निपलियै, सबटा टार पीठी टूटल जाइ है। आब जाइ छियै चौक पर में। चौक पर? हाँ, अरे चौक पर से बुनिया लेबै, झंडा लेबै, रंगोली बनेबै, तोला कलर लेबै। हाँ। ओ तऽ अहाँ चौक पर जाइ छै बुनिया झंडा से लाबे? किया कि आइ 26 जनवरी छै ने, और 26 जनवरी कनि बड़का दिन छै, बहुत बड़ा, कियाकि आइए के दिन में संविधान लागू भेल छलै अपना देश में। ये तऽ अहाँके सास जे छै ने कहीं कबला केन हेतै कि 26 जनवरी दिन जे छै ई सब करबै अहाँ पाबनि। हमर सबके सास नहि करै छै, कहतै तब ने आङन घर नीप लितियै। अरे ई कबला नहि छै, ई पाबनि पूरा देशे करै छै। हाँ, जाओ जल्दी से अंगना घर और नीप लिअ ग, अहूँ पूजा पाठ कर लेब, नवेद और दऽ देबै। ये बहिन, अहाँ कहलियै तब ने, नहि तऽ हमरा तऽ बुझियौ तऽ हमर सासु जे कहतै तऽ भोरे तऽ हमहूँ अंगना घर नीप लेती। आँय? अब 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 नहि निपने छी तऽ छोड़ू ने, के अंगना घर निपाब, हम ही निपने छी, ओतै आबि कऽ नवेद दऽ देबै। भऽ जेतै? हाँ, भऽ जेतै। एके जगह सब गोटे मिल कऽ नवेद तवेद दऽ देबै, गीत गान गायब की। बुझियै बहिना, बड नीक छियै। सब तऽ हम चीज के जे छै शुरुए से अहाँ छियै। चिंता दूरा कऽ दै छियै। हाँ, तऽ जाउ जल्दी से नहा सोना कऽ मुँह कान ठीक ठीक ठाक कऽ के कपड़ा लत्ता बदल कऽ सब कुछ कऽ के चलि आयब की। ठीक छै। हम जाइ छी जल्दी से चौक पर से, बस 2 मिनट में गेलियै, 3 मिनट में एली। ठीक छै, हम प्याज फेरा दै छियै, चट्टे घर जा के जे छै सब चीज ओरिया के। अच्छा ठीक छै, जाओ। ठीक छै, जाओ। एबे जाओ। करब हम। जते जाके तैया देर भऽ गेल, हमरा कहत तऽ बतियाइ में लागि गेलै, लेट भऽ गेल। कखनी हम बुनिया लेबै, कखनी हम झंडा लेबै, कखनी हम रंग रोइबै, कखनी रंगोली बनेबै, बज्जर खसो। कोनो पास रे। हाँ बाबू। सरवा नहि तने तू तऽ रेडियो सुनै छ आ कन्या की करै छौ से नहि बुझल छ। की भेल बाबू? की भेल? बैठ ना, की भेल? की भेल से तू कोन पाबनि छौ? कहै छै पाबनि छौ। आइ पाबनि छै? आइ कहाँ कोनो पाबनि छै बाबू? पाबनि मनबै छै 26 जनवरी के। 26 जनवरी के पाबनि मनबै छै? हाँ। हो बाबू, ओ मौगी सनकि तनकि गेलै हन। कतऽ छै अखन से कहता? हम सुनबा मे आयल हन मार्केट गेलो हन। मार्केट गेलै? हाँ। आ ओहो बिना पुछले? तब कथी सब की तू मोन बढ़ेने छै। बाबू हम कहाँ मोन बढ़बै छी हौ? आँय, हमरा कहबो करतै तब ने बुझबै। रुक बाबू। घर जोड़ै मे पाइए नहि रहै छौ, आ पाबनि मनमे मे पाइ रहै छौ रे। हैं? पाइ लऽ कऽ गेलै गा? तऽ मार्केट केना होइ छै रे? केना होइ छै मार्केट? बाबू, ओ मौगी के आबऽ दह आ तब हम ओकरा बतबै छियै। ई की बुझ पड़े मौगी जे जे मन हेतै से करतै? आँय, सब की मालिक बना बना के आ अथी करै छै। बाबू चुप्प न हो, चुप्प न, हम नहि मोन बढ़ेलियै, खाली आबऽ दह मौगी के तब हम ओकरा बतेबै। गे दाइ, गे दाइ, लोक सब कहै छै जे मुरई खाइ छै तऽ पदाइ छै, हमरा कहाँ पदाइ छै? आँय, भरि दिन हम एगो ने एगो मुरई नोचि के खाइते रहै छियै। घास लाबै जे जाइ छियै तऽ जखन जाइ छियै तखन एगो मुरई खा लै छै आ खाइ मार्केटिंग भऽ गेलै हमर। जा जा। ये तोरा पटियाली की बात है ये? ओह लछतरपुर वाली अहाँ। हाँ। ये कहाँ जाइ छियै? ले छै माँ, जरा दूगो घास ले आबे। घास लबे? हाँ। घर अंगना निपा गेल से? घर अंगना कला निपिया, कोनो पबनी तिहार है से? आँय, पबनी तिहार है छै तब ने घर अंगना निपले। राम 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 राम, केहन बात करै छी अहाँ यार? आइए आइ तऽ घर के की पूरा देश के पाबनि छै, अहाँके पता नहि यऽ? पूरा देश के पाबनि? हाँ यार। आइए। देखियौ, हम लऽ कऽ जाइ छियै बुनिया, हैया हे झंडा। हाँ, कियाकि पाबनि नहि छै, 26 जनवरी छै, 26 जनवरी। आइ 26 जनवरी छै? हाँ, तऽ आइ के दिन में बढ़िया जी का हम झंडा तोलन कऽ कऽ पूजा पाठ करबै। आहा हा, कते नीक लगतै ये। हाँ, घर अंगना भोरे से निपलियै हन, सब कुछ केलियै हन। हाँ। ये आँय? हम सब नहीं जाने छले कि घर अंगना निपाइ है, झंडा तोलन होइ है, ई सब हम सब की जान गेलियै बहिन। दूर जाओ खेलकरी कहीं के। आँय, नहि जाओ घास भूसा ला जाओ। अगर नहि केने छी सब नहि तऽ अहाँ नीकसँ तैयार भऽ कऽ हमरे घर पर आउ, सब गोटा ओहि ला झंडा तोलन करब, पूजा पाठ करब। की मंगलमय करब होतै की? से तऽ सहिए कहै हाँ, छियै। तऽ जल्दी से जाओ आ जल्दी से आओ। ठीक? ठीक हम है। चलै छी, बहुत तैयारी करके नहाहू क्या है। अपना दियादनियो के ले लेबै। छोटकी? हाँ। अच्छा छी तऽ नैहर से आबि गेल? आबि तऽ गेल है, आब देखनो बोतुआ आबे देतै कि नहि। बतुआ के कहबै लऽ लेब, छोटकियो के कहबै, बतुआ के छोटकियो के लऽ कऽ चलि आयब। हम चलै छी जकाँ। ठीक है दाइ। गे दाइ, हमरा तऽ पते नहि छलै कि 26 जनवरी छै। ओ तऽ चौरा पट्टी वाली हमरा कहि देलक तै ने। जा छै दियादनी के संग कऽ लेबै आ दुनू दियादनी चलि जेबै चौरा पट्टी वाली के घरे पूजा करै ला। आ ये कनिया, हम तऽ पहिला बारी पाबनि कऽ रहल ये, हमरा किछो नहि मालूम ये। हाँ। बुझियौ तऽ अहाँ कहलियै तऽ जे छै हमहूँ आबि गेलहुँ। हमरो तऽ अचानक पता चलल, हम अखबार में देखलियै तब जाके हमरा पता चलल कि आइए है। अगर पहले जब पता रहतै तऽ नैहर में भाई बाप के फोन कऽ के बजा लैती हम। बुझियौ, आ यहाँ के अखबारो पढ़े आबैया? अरे हाँ, हमरा अखबारो पढ़े आबै है। जब राशन दुकान पर में गेली आ बड्ड भीड़ रहल तब देखबो तऽ बैठ कऽ हम 2-3 पेज अखबार पढ़ि लै छियै। हाँ, काल्हि खुमा रहियै पढ़ने हम। भैंसुर जी जे पुछलखिन, चुनालाल भैंसुर जी पुछलखिन हाँ। अखबार के बारे में, तऽ हुनका कहलियै प्रयागराज के बारे में, ओते के बारे में लिखल रहै। हाँ, श्रद्धालु का बहुत भीड़ है। हाँ, ये। बारिश का संभावना है। हाँ, और ओतबे नहीं, कुहासा बहुत इस बार पड़ेगा, ठंड पड़ेगा बहुत, से सब लिखल रहा। 2-4 पेज पढ़ देलियै। अरे हाँ, ये। हम कोनो ओते मूर्ख छियै? पहले बार बुझली कि चौरापट्टी वाली कनिया के पढ़ो आबै छै। बुझियौ जे आब जे छै हमरा कोनो चीज के जे एतै ने, ग्रुप वाला जे छै ने पंगक पता, हमरा ठकि लैत रहै, कनि हमर जे है खाता चेक कऽ ले। खाता बाद में चेक करब ये। ये चौरा पट्टी वाली बहिन, आ चलि एली हमहूँ दुनू दियादनी। अरे दुनू दियादनी आउ या, बैठू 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 बैठू, सब गोटे बैठू। हे हे, पहिले बापूजी के, बापूजी के आगे में बहुते फूल दऽ दै छी हे बाबूजी हे नीक जकाँ पूजा पाठ करब तोहर बाबूजी नीक जकाँ पूजा पाठ करब तोहर हम हाँ नवेद देब सब कुछ करब खाली बस हमरा सबके ऊपर अपन कृपा बनेने रही बापूजी हमरा घर वाला के सामान दिह दिन दुगनी रात अरे, चौगनी करिह आरती करै छी बहिनी। बाबूजी हमरो घर लाके बढ़िया से काम काज अरे करे रुकू ना पहले आरती तऽ कर दी पहले बापूजी के यहाँ परेशान कर देबै आँय कि पहले आरती लोग करे तब ना बापूजी के परेशान करे है आँय केहन करे छी अहाँ हाँ लिया हम मंगल में दिन आयल हे, आइ छै 26 जनवरी मंगल में दिन आयल हे आइ छै 26 जनवरी मंगल में दिन आयल हे आइ छै 26 जनवरी बापूजी के नवेद चढ़ायल हे आइ छै 26 जनवरी बापूजी के नवेद चढ़ाएब हे आइ छै 26 जनवरी बापूजी के आरती देखाएब हे आइ छै 26 जनवरी ए, बाप रे बा हे बापूजी हे बापूजी हटू हमरा पहिले प्रणाम कर दिया हे हम तऽ बस एतबे मांगे छियै हमर घर वाला के जिंदगी समांग देने रही हाँ कमैनी खटैनी नीक से होय हमर धन संपत्ति में बरकत हुए हमर घर वाला के कमैनी में बरकत हुए हमरा हाथ में दूगो रुपया बचे हे बापूजी गोर लगै छी गोर लगै छी जिंदगी समांग बनेने रही जा के मे गए ये ए बापूजी के टीको नहीं लगौलियै यार कदिया कदिया के बापूजी के टीका हाँ आब न भेलै हाँ। देखियौ ये ये कनिया अहाँके सबटा मालूम या आ हम सब बुझियो किछो नहि मालूम छै बुझियौ। अरे नहीं किछो मालूम है तऽ अखनो कहै छी हाथ जोड़ जोड़ के जे भी मांगे के मांग लिअ बापूजी सँ हाँ जय हो बापूजी शुभ के लगन मा सुभे हो सुभे एलै शुभ के लगन मा सुभे हो सुभे 26 जनवरी सुभे 15 अगस्त सुभे 26 जनवरी सुभे 15 अगस्त सुभे सुभे हो सुभे एलै शुभ के लगन मा सुभे हो सुभे आजू मंगल के दिन मा सुभे हो सुभे आजू मंगल के दिन मा सुभे हो सुभे देखी रे छोरा देखी देखी रे कहि रहल छौ आइए आइ नहि दिवाली है नहि छठि तऽ अहाँ ई कोन पाबनि कऽ रहल छियै अरे ई बापूजी के पूजा है आई ना बापूजी के हाँ अरे बापूजी तऽ हमर ई छै पूजा ने छै की? तऽ कहाँ ओकरा पूजा करै जा छियै के बुझाइ छी अहाँ की बाबूजी हिनका किया आरती उठ जाइ छन अहाँ के आरती उठल या हमरा नहि उठल या बाबू आराम से बजन हम बात पूरा करै गाँव छी के नहीं केकरा बजेलक हम सबके अरे जा के बुझाइए घर में पूजा पाठ है भोर से निपाई पोताई के लिए हम पूजा में सबके बजेबै नहीं उ तो हमरा टाइम नहीं मिले त्या दुआरे नहीं तो नैहर के बजैती सब गोटे के हम अपन बहिन सबके बजैती है हाँ हमहूँ सब बजा ली तऽ मालूमे नहि छलै नहीं अहाँ बिना मतलब के सौंसे टोला के जमा कऽ लिअ बिना बाप मतलब रे के बाप आइयो अहाँ के बिना मतलब लगैया आइयो एतेक बड़का दिन छै से कुछ कहे के ना बिना मतलब के लगैया अहाँ के आँय? कते दिन छै अहाँके- जा जा हम पढ़ल लिखल छी से दिन छै हे भगवान है। आइ के पाबनि तऽ पूरा देश पूरा भारत देश के पाबनि छै तऽ ई पाबनि होइ छै स्कूल सब पर कॉलेज सब पर होइ छै कि घर में का का छी बाबूजी पूजा जते करै छियै कि हम सब भारत में नहीं रहै छियै आँय हम सब पूजा नहीं कर सकै छियै आँय झंडा के हम सब पूजा नहीं कर सकै छियै नहीं कुछ कर सकै छियै बेसी हमरा बाजत ने कह दै छियै हम हाँ और ठंडा दिमाग से आबौत कथी ठंडा दिमाग से जे भी हिनका मन में इच्छा छन ओ बाबूजी से छा, मांग लौथ पूरा हाँ, कऽ देतान। पूरा कऽ देथिन ई पाइ हमरे आ हमरे के छै बाबूजी सब नहि दिया है बाबूजी एकटा इएह बताथिन बात बिना बाबूजी के कतौ हिनकर कोनो काम होतन कतौ कोनो काम ताहि दुआरे अपना सबके फर्ज बनै छै भारतीय नागरिक छी तऽ 26 जनवरी हो या 15 अगस्त हर साल एनाहिते मनाबैत रहू खुशी खुशी की हाँ मुँह की तकै छै जे ने बाप ते ने बेटा आँय? जा जा अब कथी जा जा करै छी ई हमर पाँच टका लेब हम आ, माफ करियो बाबूजी माफ करियो ई बुढ़वा सनक गेल छै सनक गेल छै हम बुढ़वा सनकि गेल। केहन छथिन बाबूजी केहन बाबू छथिन? अहाँके बाबू तऽ पहिले एक ज्ञान नहि यऽ पढ़ाइ लिखाइ ओ बाबू है अतः आब अतः आब कथी या आब उ सब पूजा पाठ करि रहल है तऽ ओते हल्ला घिनेनाइ जरूरी छै। देख तऽ कते समाज के जते कनिया बहुरिया है सब आयल छै आ तू ओते जोर जोर से जब फानै छ तऽ कते तऽ इज्जत के। अपने कहियो एही जगह तू करवा दे तने कते खर्च भेल से नहीं पूछै छी रे, जादे तू बुझै छै रे। आब की करबह, आब की करबह, भऽ गेलै तऽ भऽ गेलै। जादे पढ़ल लिखल छी छै, एगो सवाल पूछबै भाई, पुरना जमाना में पछुआ तक हम पढ़ल छियै। अच्छा, पछुआ तक पढ़, हिनका से बेसी पढ़ल अपने छी हम। हाँ, पूछू एगो सवाल। अब पूछत ना। के कन में शेर? क्या कन में शेर? हाँ हाँ, दियो जवाब। क्या कन में शेर? क्या कन में शेर? क्या कन में शेर? ई पुरना जमाना के सवाल छै, नयका जमाना के पूछत ना। हम सब नया जमाना के छी, नयका जमाना के। हाँ हाँ, हमरे अहाँ कहै छलियै पढ़लियै नहि छी, हम नहि छी पढ़ल। हाय, हमरा सिखबैया। बाबूजी, हल्ला फसाद नहि करू, आइ बहुत बड़ा दिन छै, ताहि दुआरे कहै छै जे भी हिनका मांगे के छन हाथ जोड़ के बापूजी से मांगल क्या छै। कनिया प्रणाम। हिनकर कहलम कान कि में के। कान में के सोना के छै कि टलहा? हाँ हाँ, से पुछलियै ना बाबूजी? से हम पुछलियै हैं, कन्नो न बुझै छै क्या रखे कान। अरे तऽ सोना चांदी बनेबै तऽ 8 आना के झुमका बना देल हिनकर बेटा हमरा, बुझलखिन? 8 आना के है। अच्छा, गुस्सा सुन ने यौ, मुंह की तकै छी? गोर लागू ना अहूँ। गोर लागिए। हाँ, गोर लागो, जे भी मांगे के हम मांग सकै छी। हे हे भगवान, गोर लागै छियै, हमरा जे है सरकारी नौकरी धरा दियौ। हाँ। सरकारी नौकरी? तऽ पढ़ल छी सरकारी नौकरी? रे भाई, एहिमे पढ़ै लिखै के कोन बात है? पढ़बै तब ने सरकारी नौकरी लागत। अहाँके बात करे है कहता बाबूजी। हे भगवान, हमरा सुगर बड़ पतरा करैया, आलू तालू के कोरि दैया, तकरा पटापट मारि दिहऽ तू। जा, देखो तो, देखो। तोरा वएह खाली असुगरे पर आ आलुए पर ध्यान रहै छौ। कहै दे ना। हिनका खाली खेतिया बाड़ी पर ध्यान रहै छनि। हाँ। तऽ केना हमरा कनि प्रसादी दऽ दिअ। अब प्रसादी कोई बात नहीं, अरे दै हाँ, छियै। दियौ दियौ। लो, प्रसादी, सब गोटे प्रसादी ले आ लो। हाँ। जे हाँ, हमरो दिअ ना। अरे कोई नहीं, लिया। आ भगवान। जा, दीदी आचर पसारि लेलखिन। घर में हमर बच्चा सब खेतै ना। बाप रे अहाँके बाप। भैंसुरो कहलखिन छलने ने। ए भौजी, आँय? झंडा तोलन भऽ गेलै? अरे सब कुछ भऽ गेल है, देखियो देखियो। अरे देखलियै? हैं? हे हे, हाँ, गै मैं गै। नारायण। हाँ, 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 देखिए। हाय हाय, गै मैं गै। अरे आइ के दिन मिल पूजा गेलै। पाठ केलियै या। अरे कथी? गुण, पैसा निकालो, पैसा निकालो। रे, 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 रे। चोरी केला करै छी रे? जा, अरे एकरा देखेला पे तऽ लोक के कखन तो ईमान डोल जाइ प्रसादी छै। दियौ, ई चलि जेतै। प्रसादी दियौ, चलि जेतै। महात्मा गांधी जी अच्छे महान छथिन, हुनका उठा के अहाँ जेबी में धऽ लेलियै। बुझियौ। शरम आबे के चाही अहाँके, शरम आबे के चाही। हटू, राखो दू ओते। लाउ ना, हम राखि लै छी। भोग जाके जा। बहिनी सोचली कि साँझ में लिया प्रसादी। हमरा प्रसादी नहि दिया, हम नहीं भेजबै कनिका। अरे अहाँ सब जे अपना अपनी के आचर पसारै छियै, अगर अहीं सबके सबटा हम बाँटि देब तऽ अहीं कहियौ जे सब्सक्राइबर बाबू सब देखै छथिन हुनका सबके हम की देबै? क्यों सब्सक्राइबर बाबू, प्रसादी तऽ अहूँ सब खेबै ना? आब देखियौ, आइ 26 जनवरी छलै, हमरा जते जते बुझल, जेना जेना बुझल तेना तेना हम अपन पूजा पाठ केलहुँ। अगर एहिसँ ज्यादा अहाँ सब बुझै छी तऽ हमरा कमेंटके माध्यमसँ सिखा सकै छी।